नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। पहिचान के मेटा सात प्रदेश बनाओल गेल त संविधान पारित करन नहि देब कक्कस के चेतावनी। प्रहरी महानिरीक्षक डीआईजी आ महानिरीक्षक एआईजी के सरुआ में व्यापक अनियमितता भरल संसदीय छानबीन समिति के छहर। संहिता बिना के संविधान स्वीकार्य नहि हैत उप प्रधान तथा गृहमंत्री गच्छेदार के कहब। रथहट जिलाक सरकारी कार्यालय सबके उजरी पेटिका उपयोग विहीन। पार्टी के नीति विरूद्ध असमंजस प्रदर्शन करवला के कोनो भी हालत में माफी नहीं देल जात माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के कहब। आ लड़ाकू के शिविर में सेना परिचालन केने संबंध में छानबीन करब वैध पक्ष के मांग। जनजाति सभासद सभक समूह कक्कस पहिचान के मेटाक सात प्रदेश बनाओल गेल त संविधान पारित करन नहि देब चेतावनी देने अछि। संवैधानिक समिति अंतर्गत गठित विवाद समाधान उप समिति के संयोजक पुष्पकमल दाहाल प्रचण्ड संग आई भेल अंतर्क्रिया कार्यक्रम में जनजाति सभासद सब पहिचान सहितक संहिता नहि भेल त संविधान पारित होब नहि देब बतौने अछि। संविधान सभा सचिवालय में दुपहर भेल छलफल में अध्यक्ष दाहाल 14 प्रदेश के प्रस्ताव प्रति अपने सब प्रतिबद्ध रहल बतौने छलथि। पहिचान के आधार पर प्रदेश होब पड़त अपने सब जोरदार आवाज उठने माओवादी के नेता हितमान साक्य जानकारी देने छथि। नेपाल प्रहरी आ सशक्त प्रहरी के प्रहरी नायब महानिरीक्षक डीआईजी आ अतिरिक्त महानिरीक्षक एआईजी के सरुआ में व्यापक अनियमितता भरल संसदीय छानबीन देखौने अछि। व्यवस्थापिका संसदक राज्य व्यवस्था समिति अंतर्गत गठित छानबीन समिति प्रहरी के उच्च अधिकारी के सरुआ में राजनीतिक हस्तक्षेप भेल ठहर केने अछि। माओवादी सभासद पम्पा भूषाल संयोजकत्व में संसदीय छानबीन समितिक संसदीय छानबीन उप समिति प्रहरी के उच्च अधिकारी के काम से बेसी राजनीतिक दलक नेता के चमचागिरी में लागल आरोप लगौने अछि। उप समिति तैयार केने प्रतिवेदन में उच्च तह के प्रहरी अधिकारी के सरुआ बढ़ुआ अपदस्थापना के लेल अधिकार सम्पन्न आयोग गठन कर सिफारिश कयल गेल अछि। प्रतिवेदन ऊपर आगामी सप्ताह राज्य व्यवस्था समिति में छलफल हैत। उप प्रधान तथा गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार संहिता बिना के संविधान स्वीकार्य नहि हैत बतौने अछि। अपने संहिता के पक्ष में रहल बतबैत स्वायत्त मध्य प्रदेश बिना के संविधान कल्पना समेत नहि कयल जा सकैए बतौने छलथि। थारू राष्ट्रीय गोलमेज सम्मेलन के पूर्वी चितवन के रत्नसागर में उद्घाटन करैत गृहमंत्री गच्छेदार जातीय, सांस्कृतिक, भौगोलिक, भाषिक, इतिहास, पहिचान आ सामर्थ्य के आधार पर सबके मान्य होबा जका संविधान बनाव पर धारणा व्यक्त केने छलथि। प्रमुख तीन दल संहिता के अपने अपने तरीका से व्याख्या केने बतबैत फोरम लोकतांत्रिक अध्यक्ष समेत रहल गृहमंत्री गच्छेदार तीन दल चाहने सन संहिता सहित के संविधान थारू आ मधेसी सब स्वीकार नहि करत बतौने छलथि। देश संहिता में गेला बादो चितवन अखंड में रह पड़त ओ बतौने छलथि। सब क्षेत्र के पहुंचबलाक बादो चितवन अखंड होब पड़त अपने सब चितवनवासी के पक्ष में रहल गच्छेदार के कहब छलनि। संघीय लोकतांत्रिक गणतंत्र पछाड़ी फिरता होब के अवस्था रहल बतबैत ओ आब 2047 साल के संविधान संभव नहि हैत स्पष्ट केने छलथि। गृहमंत्री गच्छेदार संविधानक विवादित विषय में दल सब बीच सहमति लग पहुंचल दावी केने छलथि। शांति प्रक्रिया के मुख्य मुद्दा सेना समायोजन में सहमति भ चुकला कारणे संविधान निर्माण समेत जेठ 14 भीतर हैत दावी केने छलथि। सर्लाहीक ईश्वरपुर से अपहरण कर खोजने दू गोटे बालक के स्थानीयवासी सब उद्धार केने अछि। बाल बालिका सबके लला फका के अपहरण कर ल जा रहल समय स्थानीयवासी सब उद्धार केने अछि। उद्धार कयल गेल में से ईश्वरपुर 3 के राजकुमार श्रीवास्तव के 5 वर्षीय बालक सोनू श्रीवास्तव आ वएह गामक अजय सिंह के 5 वर्षीय बालक युवराज सिंह रहल अछि। रथहट जिलाक विभिन्न सरकारी कार्यालय सब में रहल उजरी पेटिका उपयोग विहीन अवस्था में पहुंचल अछि। सर्वसाधारण तथा सेवाग्राही सब उपराग तथा उजरी देबऽ लेल जिलाक विभिन्न ठाम में रहल सरकारी कार्यालय सब में उजरी पेटिका राखल गेला बादो ओहि संबंध में सेवाग्राही सब समेत सचेत नहि भेलाक कारणे उपयोग विहीन अवस्था में पहुंचल अछि। जिला अस्पताल गौड़, जिला वन कार्यालय, जिला विकास समिति, जिला प्रशासन कार्यालय, जिला कृषि कार्यालय लगायत सरकारी कार्यालय सब में रहल उजरी पेटिका में पत्र नहि भ मकड़ा के जाल से झपायल स्थानीयवासी सब बतौने अछि। सरकारी कार्यालय सब सेवाग्राही के मार्का में पड़ला से उपराग तथा उजरी देवल सरकारी कार्यालय में उजरी पेटिका राखल गेला बादो आई काल्हि उजरी पेटिका उपयोग विहीन अवस्था में पहुंचल अछि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड पार्टी के एकता आ नीति विरूद्ध जाक असमंजस प्रदर्शन करवाला पार्टी के कोनो भी हालत में माफी नहीं देल जात बतौने अछि। बुद्धिजीवी विशेष जिला समिति आइकने प्रशिक्षण कार्यक्रम में संबोधन करैत प्रचण्ड पार्टी अपन लक्ष्य आ उद्देश्य नहीं छोड़ने आ विगत में उठाओल गेल एजेंडा सबके संस्थागत करऽ के समय असमंजस उत्पन्न कऽ कऽ पार्टी के कमजोर नहीं बनाबऽ उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्ष के आग्रह केने अछि। एखन के अवस्था में वैद्य पक्ष चाहने सन कयल गेल तऽ विजय के लग जाक पार्टी बर्मा आ मुलायम के हालत में पहुंचल धारणा व्यक्त केने अछि। शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचला बाद तत्काले संविधान निर्माण के काज हैत ताहिमे राजनीतिक दल सबके पछाडि नै हटा लागल जिज्ञासा में आशंका नै करऽ ओ सबसँग आग्रह केने छलथि। एकीकृत नेकपा माओवादीक संस्थापन पक्षसँग असन्तुष्ट वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य समूह लड़ाकू के शिविर में सेना परिचालन केने सम्बन्ध में छानबीन कर मांग केने अछि। व्यवस्थापिका संसदक राज्य व्यवस्था समिति में वैद्य पक्ष माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य पंपा भूषाल शिविर में सेना परिचालन अंतिम संविधान आ विस्तृत शान्ति समझौता विपरीत कयल गेल बतबैत मांग केने अछि। ओ सेना परिचालनक विषय गंभीर रहल बतबैत ताहि सम्बन्ध में जानकारी कराबऽ मांग केने अछि। सिराहाक इटाटारक युवा सब घर घर से धान जमा कऽ ग्रामीण सूचना केन्द्र स्थापना केने अछि। युवा सब 10 गाविस में सूचना के पहुंच पहुंचाबऽ 2 साल से खोलल अंजन चेतना युवा क्लब के सूचना केन्द्र बनौने अछि। कोनो निकाय से आर्थिक सहयोग उपलब्ध नहि भेलाक बाद गौवा सब धान दऽ कऽ सहयोग केने छल। केन्द्रक अध्यक्ष संजय यादवक अनुसार केन्द्र सूचना आदान प्रदान नहि कऽ युवा के रचनात्मक क्रियाकलाप के संलग्न कराओल गेल अछि। जमा कयल गेल 25 बोरा धान बेच कऽ प्रमुख पत्र पत्रिका किनऽ लगलाक बाद रेड क्रॉस शाखा किछु पूर्वाधार के लेल सहयोग केने अछि। केन्द्र में टेलीफोन, कंप्यूटर, ईमेल के व्यवस्था कयल गेल अछि तऽ साहित्य, राजनीतिक लगायत संग संबंधित पुस्तक जमा सेहो कयल गेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री राजेन्द्र महतो जेठ 14 गते भीतर संहिता सहित के संविधान जारी हेबा पर विश्वास व्यक्त केने छलथि। विगत में संहिताक सम्बन्ध में किछु षड्यंत्र करऽ के प्रयास कयल गेला बादो दल सब बीच सकारात्मक रूपेण बढ़ि रहल बातचीत संहिता सहित के संविधान जारी हेबा निश्चित भेल हुनक कहब छलनि। जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषाक आयोजना में आइ सँ एकीकृत स्वास्थ्य शिविर के कनरपट्टी में उद्घाटन करैत महतो एहन बात बतौने अछि। पहिचान आ सामर्थ्य के आधार पर बनऽवला संहिता के कोनो विकल्प नहि छै हुनक कहब छलनि। कनरपट्टी में आइ सँ शुरू निःशुल्क शिविर धनुषाक 3टा गाविस में 14 गते धरि जारी रहत जनस्वास्थ्य कार्यालय जनौलक अछि। आइ आ काल्हि कनरपट्टी 10 आ 11 गते नकटाझिझ, 12 आ 13 गते ब्रह्मजिया आ 14 आ 15 गते मंगराहा में निःशुल्क शिविर संचालन भऽ रहल बताओल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादीक प्रवक्ता दीनानाथ शर्मा पार्टी भीतर के विवाद सामान्य उतराव चढ़ाव रहल बतौने छलथि। आइ पत्रकार सब संग बातचीत करैत प्रवक्ता शर्मा पार्टी भीतर के गाली गलौज करऽ के संस्कृति रहल खुलासा केने अछि। ओ पार्टी भीतर वैद्य पक्ष अध्यक्ष प्रचण्ड के गद्दार कहने विषय में स्पष्ट करैत ई नयाँ बात नहि रहल टिप्पणी केने छलथि। शर्मा बहिर्गमन लड़ाकू केने आन्दोलन सामान्य रहल टिप्पणी केने छलथि। शिक्षा मंत्री समेत रहल माओवादी प्रवक्ता शर्मा पार्टी सरकार में रहल समय एतेक आन्दोलन करऽ के सामान्य रहल कहैत डाक्टर बाबूराम भट्टराई प्रधानमंत्री रहल समय वो सब सड़क में उतरब ई विरोध केने उल्लेख केने अछि। सद्भावना पार्टी केन्द्रीय कार्य समितिक विस्तारित बैसार आइ सँ जनकपुर में शुरू भेल अछि। बैसार में भाग लेबऽ लेल पार्टी अध्यक्ष एवं स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री राजेन्द्र महतो सहित केन्द्रीय नेता सब जनकपुर पहुंचल छथि। अध्यक्ष महतो, सह अध्यक्ष लक्ष्मण लाल कर्ण, उपाध्यक्ष नरसिंह चौधरी, महासचिव मनीष कुमार सुमन सहितक नेता सब जनकपुर पहुंचल पार्टी स्रोत जनौलक अछि। बैशाख 22 गते सँ 24 गते धरि जनकपुर में होबऽवला पार्टीक राष्ट्रीय अधिवेशन के तैयारी के लेल विस्तारित बैसार होबऽ लागल महासचिव मनीष कुमार सुमन जानकारी देने छथि। जनकपुरक मारवाड़ी सेवा समिति में बैसवाला बैसार में पार्टी केन्द्रीय कार्य समिति के पदाधिकारी सब, वर्गीय मंचक अध्यक्ष सब तथा जिल्ला अध्यक्ष सब सहभागी रहल पार्टी स्रोत जनौलक अछि। तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। पहिचान के मेटाक 7 प्रदेश बनाओल गेल त संविधान पारित करऽ नहि देब कक्कस के चेतावनी। प्रहरी महानिरीक्षक डीआईजी आ महानिरीक्षक एआईजी के सरुआ में व्यापक अनियमितता भरल संसदीय छानबीन समिति के ठहर। संहिता बिना के संविधान स्वीकार्य नहि हत उप प्रधानमंत्री तथा गृहमंत्री गच्छेदार के कहब। रौतहट जिलाक सरकारी कार्यालय सबके उजरी पेटिका उपयोग विहीन। पार्टी के नीति विरूद्ध असमंजस प्रदर्शन करऽ के कोनो भी हालत में माफी नहि देल जायत माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के कहब। आ लड़ाकू के शिविर में सेना परिचालन कयने सम्बन्ध में छानबीन करब वैध पक्ष के मांग। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।